नमस्कार प्रणाम दर्शक बंधु, हम चुना लाल अहाँ सबके गोर लगै छी। आइ देख रहल छियै पूरी हम छानि रहल छी। पूरी एहि दुआरे छानि रहल छी कि नवरात्रिके हमसब कन्या भोजन कराबैके पक्षमे छी अपना एम फिल्म प्रोडक्शनके तरफसँ। तऽ देखै छियै इएहके तैयारी कऽ रहल छी कन्या भोजनके। नमस्कार प्रणाम दर्शक बंधु, हम दीपक दीवाना। देख लियौ अखन जे छै से हमसब दुर्गा पूजामे जेबै। दुर्गा पूजामे जे छै से जतऽ दुर्गा माताके मंदिर लगै छै ओतऽ जे छै से कलश लऽ कऽ जे भी कन्या अबै छथिन हुनका हमसब हर साल भोजन करै छी, करबै छी। खष्ठी खष्ठी तिथिके मतलब खष्ठी सप्तमीके हर जगह होइ छै, मतलब कलश उठायल जाइ छै आओर ओहि दरमियान हमसब जाइ छी आओर कन्या भोजनके अखन प्रसाद देख लिअ। चूना लाल जी छथि, झूना लाल जी लबर सटकी और साथ में सुथनी जी नया कलाकार छथिन। और इम्हर सब आदमी देख लियो पूरी अखन बनि रहल छै। और इम्हर मनसुखा जी और पूरा टीम, मंगरुआ जी, राघव जी, सब गोटे के प्रणाम। पूरी तऽ कहियो नहि बनेलहुँ आइ, लेकिन बेलऽ पड़ि रहल यऽ। माता जी के देख लियो प्रसाद बना रहल छथिन और कतेक खुशी के बात है। देख लियो एकदम पूरा मनसुखा जी लागल छथिन और 9 दिन उपवास रहि कऽ दुर्गा माता के पूजा करै छथिन, पाठ करै छथिन। और साथ में हैया देख लियो जे कचौड़ी बना रहल छथिन। गोटे के गोड़ लागि रहल छी। देखियौ सिखलो नहि, लेकिन आइ माता रानी के एगो उमंग छै मन में जे आइ बनबे के छै पूरी तऽ बनबे के छै। की झूलालाल जी? आइ ओहि सब खष्ठी छै माता रानी नाम से भाई लोग कुछ कर सकै एकदम हुनका नाम पर। जल्दी जल्दी बेलू, जल्दी जल्दी बेलू। दुर्गा पूजा मना देना हम सब देखियौ। आयो चुनालाल जी, यौ चुनालाल जी। हाँ हाँ। आयो उपवास के लिए तऽ कुमारी कन्या कथी कथी खियेबै आइ तऽ? आइ देखै छियै ने एखन पूरी बनि रहल छै एम्हर और एम्हर देखा दै छी। अबियौ अबियौ एम्हर देखियौ की सबके व्यवस्था छै यौ। देखै छियै ओहो सबटा प्लेट में एकदम भरा रहल छै। एम्हर देखियौ तस्मै बनि के रेडी छै आ प्लस में एने प्लेटो में पैक भऽ रहल छै। ये जेना पैक भऽ रहल छै एनाहिते हम पैक कऽ कऽ ड्राइव पे जेबै आ सब कुमारी कन्या के भोजन करबेबै अपना पूरा टीम के तरफ से। तऽ दर्शक बंधु देख लियौ प्रसादी पैकिंग भऽ रहल छै और जते कलश लऽ कऽ जे भी कन्या एथिन सबके जे छै सबके प्रसाद के व्यवस्था अपना पूरा टीम के तरफ से होइ छै। और पूरा टीम मिल कऽ सब आदमी देखै छियै जे सब आदमी व्यवस्था कऽ रहल छथिन। और हमसब जेबै मेला में और ओतऽ जखन कलश कलशो वाला अहाँ सबके देखायब हम सब सीन। करीब 500 कलश यात्रा लऽ कऽ जे छै से जे कन्या कुमारी कन्या सब जे एथिन हुनका सबके ई प्रसादी हमसब वितरण करब और माता के आशीर्वाद हमसब लेब। झूनालाल जी, कहऽ चाहै छी अहाँ? कहऽ चाहै छियै भगवान दया से भाई के खुशी से हम सब हर साल खीबै के प्रयास में रहै छी। अच्छा अच्छा, नहीं नहीं, ठीके ये, ठीके ये। मतलब केना कथी कथी के व्यवस्था अहाँ सब कऽ रहलियै हन? व्यवस्था छै तस्मै छै आ पूरी छै। तस्मै पूरी। हाँ। तऽ जेबै ओतऽ और ओतऽ सब कलश यात्रा में जते कन्या हथिन सबके भोजन करेबै? हाँ, सबके भोजन करेबै, एकटा नहि छूटऽ देबै। ओ चलू बहुत बढ़िया, बहुत खुशी के बात है। एनाहिते हम चाहै छी माता रानी के आशीर्वाद रहतै। एनाहिते हम सब हर साल अपना टी एम फिल्म प्रोडक्शन के तरफ से एनाहिते कुमारी कन्या के भोजन जरूर करायब। खाली हमरा सबके माता रानी के आशीर्वाद रहे आ जरूर हर साल हम सब एनाहिते भोजन करेंगे कन्या के। चलू बहुत बहुत खुशी के बात छै और बहुत खुशी के दिन छै कि दुर्गा माता के अखन समय चलि रहलै हन। और दुर्गा माता के समय में काम काज तऽ हर दिन होइते रहतै, लेकिन इहो सब चीज बहुत जरूरी छै। पिछलो और पिछलो साल हम सब करेन छलहुँ हन। आ तऽ कहावत में छै कि 4 दिन के जिंदगी 1000 गो झमेला, मस्ती में डोलना रे, बोल बम बोल बम बोलना रे। तऽ अखन तऽ माताजी के जय माताजी के टाइम चलि रहल छै, तऽ एक बेर प्रेम से जयकारा लगा दियौ दुर्गा मैया के। प्रेम से बोलो दुर्गा मैया की जय, शेरा वाली माई की जय, माँ जगत जननी जगदम्बा की जय, जय हो। देख लियौ चुनालाल जी पूरा एकदम पावर में छथिन आ झुनालाल जी पूरा एकदम जे छै पावर में छथिन आ सब कलाकार सब अखन एतबा पावर में नहीं छियै, अखन माता रानी के दरबार में पहुंचबै तऽ और पावर में भऽ जेबै। और पावर में भऽ जेबै। हाँ। और देख लियौ इम्हर जे तैयार छै अखन तस्मै के बाद एकरा जे छै से सब अखन एहिमे देल जा रहलै हन। और ई एक एकटा जे छै कंटेनर जे छै से सब जते कुमारी कन्या रहथिन हुनका सबके देल जेतै। कहलू दुर्गा पूजा जे देखे जेबै तऽ इहे कपड़ा पहिर के? नहि यौ, अखन हम फिलहाल घर पर छी। आँय यौ, दुनू गोटा के कनिया टिप टॉप या अपने फिट फट छियै? कनिया सब पहिले तैयार भऽ जाइ छै। आ मर्द सब बाद में? बाप रे बाप, दुनू के देख लियौ, दुनू मर्दबा के दुनू कनिया पीछू में ठाढ़ ये। हमर घरवाला तऽ ई छै। आ अहाँके घर वाला घरवाली हमर हैया छै। बुझियौ नो कात ई में कनि बूढ़ भऽ गेलै, जवान छै। देखियो दर्शक बंधु, अगर अहाँ सबके जोड़ी अच्छा लगे तो कमेंट लाइक शेयर जरूर करब, कियाकि वीडियो बहुत अच्छा बने वाला है। चुप और गे बहुत नेट हिट। सुरकी, तू कथी जोड़ी मिलबै छै आँय? अहाँ दूल्हा से रूसल छियै की? नहीं, हम तो बहुत खुश छियै ई दूल्हा से। ओहो यौ दूल्हा, कनि हँसि दियौ, दुनू आदमी कनि मुस्कुरा दियौ। अथियो ना यो। की कथी सब लेबै मेला जेबै तऽ? मेला? हाँ। मेला जब एगो हम हार लेब। हारे खाली और किछु हाँ, ने? नहीं। आ खाय वाला सब कथी खेबै? खाय वाला हमरा किछु नहीं चाही। खाय हम मेला जेबै ना तऽ यो हमरा बड़का झूला पर झूला देब की? हाँ गे। टावर वाला झूला पर? हाँ, आ कहली कि निकाह एगो पायल बनवा दे। हाँ गे, सबटा बनवा देबो। हमरा नाव वाला झूला पे झूला देबो तऽ तऽ ठीक छै, तऽ नाव वाला पर बढ़िया उम्हर से उम्हर उम्हर से। आ चला चला गे कनिया, आ तोरा मेला घुमेबो। आगे चला गे कनिया, आ तोरा मेला घुमेबो, मेला में चाउमीन आ बर्गर खुएबो, आ टावर वाला झुलुआ पर तोरा झुलेबो। है गे तू सुनरी छे, आ तोरा मेला घुमेबो। तऽ सुनरी छी तऽ हमरा छोड़ के केकरो पर ताकब नहीं मेला में, कियाकि बहुते सुंदर सुंदर लड़की सब घूमैत रहैया। गे केहनो छै तऽ तू हमर बहू छै ना, तऽ हम दोसर पर किया ताकबो? देखियौ ने पूरी छनेलै की? हाँ जा जा जा। देखल पूरी छना रहलै, छना रहलै हन। देख लियौ पूरा एकदम जे छै से ताव में पूरी छना रहलै। और देख लियौ दर्शक बंधु, चूल्हा पर में, चूल्हा पर में जे छै से बनि रहल छै। और चूल्हा के खाना ओनाहितो भी बहुत स्वादिष्ट होइ छै। और प्रसाद, प्रसाद के तऽ बाते अलग छै। जखने बुझियौ जे प्रसाद में तुलसी गंगाजल पड़ि गेलै और दुर्गा मैया के होय, बाबा भोलेनाथ के या कोनो भी भगवान के प्रसाद बनै छै, तऽ ओकर स्वाद के अलगे बात होइ छै। अमृत समान ओ स्वाद ओकर भऽ जाइ छै। देख लिअ पूरी एकदम जे छै से छना रहलै हन। इम्हर पूरी और उम्हर जे छै से तस्मई भऽ गेलै। पूरी आ तस्मई के पूरा। और इहो मतलब फलाहारी सब रहै छथिन कन्या सब, तऽ फलाहारी कन्याके लेल तऽ इएह रहतै भोजन, तऽ ठीक रहतै की? हाँ जरूर जरूर। और इम्हर देखै छियै जे बेलममे पूरा अपन टीमके सब आदमी लागल छथिन की मनसुखा जी? जी सरकार। और हैया राघव जी के मुखसँ कनि आबि जाउ। राघव जी कनि अहाँ खड़ा भऽ जइयौ, बहुत सुन्दर गबै छथिन, अपना टीमसँ जुड़लखिन हन। कनि सीधा ठाढ़ होइयौ अहाँ, कनि कनि बीचमे अहाँ दुनू आदमी अइयौ। माताजी के गाना दियौ राघव जी। हाँ अइयौ कनि दुनू। हाँ आ राघव जी कनि एहि कात आउ अहाँ। हाँ एहि कात अइयौ। हाँ चलू कनि जे छै से एगो बढ़िआँसँ एगो गीत दियौ। दुर्गा मैया के कनि एखन समय छै, एगो दुर्गा मैया के गीत गाबि दियौ। प्रेम से कहियौ दुर्गा मैया की जय। दुर्गा पूजा में बड़ भीड़ लागल छै, ओहो हो। मैया के दुआरिया में, ओहो हो हो हो। अरे मैया ए एक मिनट एक मिनट, हम कनि तबला जोगारी सिस्टम बजा दै छियै, कनि मोबाइल लऽ कऽ आबि जइयौ कैमरामैन। कियाकि दुर्गा पूजा कैमरामैन कनि फोकस कीजिए, फोकस करियौ कनि। दुर्गा पूजा में बड़ भीड़ रहै छै, डांस देख तऽ मालूम है भीड़ के फायदा के कनि पूरा खुल कऽ, खुल कऽ ठाढ़ रहियौ, पूरा खुल कऽ। आई बीच में आओ ना। नहीं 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 ठीक। नहीं नहीं नहीं, साइड भऽ जेबै। अच्छा चलू आब भेलै गुट्टू लगा कऽ, गुट्टू लगा। चलिए आउ कनि डांस जे छै से पूरा ठुमका देबै। हाँ जोगार देखियौ, ढोलक नहि छै लेकिन एगो जोगार देवर कहै छथिन भौजाइ से। हाँ। आ दुर्गा पूजा में बड़ भीड़ लागै छै मैया के दुआरिया में, जय हो जय हो। ये भौजी मैया के दुआरिया में, ओहो। चलब भौजी पूजा करे आइल बजे भोर हरिया में, चलब भौजी पूजा करे 4 बजे भोर हरिया में, अरहुल फूल लगे भौजी रात के अनहरिया में, अरहुल फूल लगे भौजी रात के अनहरिया में, आ चलब भौजी पूजा करे 4 बजे भोर हरिया में, चलब भौजी पूजा करे 4 बजे भोर हरिया में। सत्य दरबार की प्रेम से बाजू दुर्गा मैया की जय। धक्का मारे हो, धक्का मारे हो। ये तू हमरा धक्का नहीं मार। कनि एगो एगो कनि अथी के रूसल पहिले से मरल छी। अपन सबके जे गीत आबि रहल छै कनि रूसल छी किया, मतलब उ कोन छलै उ कनि गाबि दियौ कनि। अच्छा अच्छा उ गाना छै। हाँ दियौ दियौ दियौ। या कोनो हिनके ऊपर में कनि गाबि दियौ, कनिया मनिया सबके ऊपर में कनि। हाँ कनि किया रूसल छी। ओहो मेला में देखै छियै। अक्सर मेला में एकदम आबि जाओ राजा एतऽ। अक्सर मेला में कनिया सबके देखे छियै ने एकदम आगे अबियौ ने डांस मेला करियौ ने में खुलि जायब कऽ ई लेब उ लेब की खुलि कऽ कहियौ ने खुलि कऽ चुनालाल कहै छथिन किया रूसल छियै अहाँ बैसल छियै किया रूसल छियै अहाँ बैसल छियै डांस करियौ ने चलू न हमरा संगे मेला ओह झुलबा झुला देबू ये चलू न हमरा संगे मेला ये चौमिन खिया देबू ये आहे किया रूसल छियै मुँह फुलेने आय छियै हाय हाय। हमरा संगे चलू न मेला ये झुलबा झुला देबू ये डांस करियौ हमरा संगे चलू न मेला ये चौमिन खुआ एक मिनट देबू गायक बाबू सुथनी जी कनि आगू आबू अब हमर पूरी के अहाँ सरकार किया यौ दर्शक सरकार बंधु से शर्मा रहल छियै कतेक उमंग और खुशी के बात छै कि माता जी के गीत पर में अपना सबके किस्मत वाला छियै कि झूमऽ के मौका मिले छै सरकार हमरा छुट्टी दऽ दियौ कनि उम्हरो हाँ हाँ बस नहीं, बस नहीं, नहीं, कनि कनि एक एक बार मिनट एक बार गा दियौ अहाँ जे गबै छियै तऽ मतलब बाते एकदम जे छै से और बनि जाइ छै एगो दू बार गा एक बस जा। बस बस जुलूम कऽ देबै अहाँ राजधानिए अहाँ हटा देलियै हँ कनि अहाँ खुलि कऽ आबियौ कनि माताजी के गाना पर छै ने माताजी के अहाँ गाना गाबि पर दियौ हम लिप सिंग कऽ गाबियौ देबै हँ गाबियौ नहि नहि गाबियौ हँ गाबियौ कनि एक और चमकेला चांद्र बदनिया लागेला माई मोर रनिया और सावन लागेला ओहो सावन भावन करियौ माता लागेला के भजन पर चुनरिया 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 जब जब चमके है मैया के सुहावन लागेला ये नाच करियौ न चुनरिया जब जब चमके मैया के बड़ा ठीक गाँव ये। घर के महिला सब एनाहिते ठिठियाइत रहत ओकरा पकड़ि कऽ हाथ मारैत रहत दुनू आदमी सुथनी जी अखन मिललिए हन दर्शक बंधु अहाँ के परफॉर्मेंस देख रहल छथिन अहाँ में कतेक कलाकारी छै हिनका सबके पास आ जतेक मेला जाइ से पहिले बड़ा खुश छथिन मतलब तऽ गार्जियन भेलखिन दर्शक बंधु और हिनका सामने में अखन नव नव जुड़लिए हन अहाँ अपना बारे में कहियौ हिनका सबके कहियौ। केहन परफॉर्मेंस लागैया तब जाकऽ ने बढ़िया लगतै यौ सरकार हमरा पूरी हाँ हाँ तऽ दर्शक बंधु अहाँ सबके मेलो के सीन हमसब देखायब और मेलो वाला ब्लॉगिंग हमसब बनायब जे मेला में प्रसादी वितरण हेतै तऽ अपने सब चैनल सब बनल रहब इएह के साथ जय मिथिला जय मैथिली।